देख रहलियै जे शीर्षक लिखने छथिन काञ्चीनाथ झा किरण। तऽ किरण जी जे छै अहाँके जे कोनो भी रचना केलखिन हँ, ओ रचना जे छै समाजोपयोगी छै। समाजमे ओकर जे छै अहाँ सबके बार बार जे छै कहै छी ने जे जे भी रचना अहाँके पाठमे लिखल जाइ छै या केओ लिखै छथिन, ओकर उद्देश्य होइ छै। बिना उद्देश्यके ओहिना अहाँ जे छै से ओकरा रटि लेलियै, पढ़ि लेलियै, क्वेश्चन आंसर कए लेलियै, ओ ओ जे छै ओतबी तक सीमित नहि छै। अहाँके ओहिसँ लाभ की भए रहलै, अहाँके जीवनमे ओहिसँ ज्ञान की जे छै से मिल रहलै, ताहिके लेल ई लिखल जाइ छै। तऽ जखन भी रचना लिखलखिन हेँ किरण जी, चाहे अहाँ नौमीमे की पढ़लियै, मधुरमनि, तऽ मधुरमनिमे अहाँ की देखलियै? एकटा जे छै से ग्रामीण जे मजदूरनी छै, ओकर जे छै से ओहिमे चरित्र चित्रण छै जे केना ओ जे छै से कम औकादि रहैत ओ पूरा जे छै से अपन पर विकलाङ्ग पति मोचनके जे छै से की करै छै? भरण पोषण करै छै। आओर सङ्गहि दुनू जे छै से माने दम्पति जीवन, यानि दुनू प्राणी जे छै से खुशी खुशी रहै छै। तऽ ओहूठाम जे छै से वएह रचना छै। आइयो जे अहाँ पढ़ब चिनगी इंटरमे, इहो रचना जे छै से एहने छै, जाहिसँ समाज निर्माण होइ, देश निर्माण होइ, एहन रचना जे छै से ई केलखिन। अहाँ देखिए रहलियै, हिनकर पत्रकारिता छनि। ई प्राध्यापक प्रोफेसर रहलखिन हेँ, शिक्षक रहलखिन हेँ आ सङ्गे आन्दोलनकारी से रहलखिन, अर्थात बहुमुखी प्रतिभा हिनका लग। आ पाठमे जे छै से जे ई लिखलखिन हेँ चिनगी, तऽ चिनगी बतेलहुँ जे छै से ओकर अर्थ की होइ छै? लुत्ती, अर्थात एकटा आगिक छोट कण। ई मानव जे छै, हम अहाँ जतेक कोनो भी छियै या जतेक जे जीव छै, ओकरा जहन आओर अहाँ आगाँ अध्ययन करबै तऽ ओकरा अन्दरमे एकटा जे छै से ज्योति छै, ऊर्जा छै। जहिना आगि एकटा लुत्तीसँ पजरि जाइ छै, एकटा साधारण लुत्ती या सलाइके काठी अहाँ जे छै से लागै छियै ने, तऽ छोट ऊर्जा जे छै से नमहर जे छै से चाहे अहाँ आवा लगबैत होइ, चाहे अहाँ टालमे अथी करैत होइ, चाहे अहाँ कोनो काज करैत होइ, यानि नमहर धधरा करैके लेल, नमहर ऊर्जाके जे छै से उत्पन्न करैके लेल एकटा छोट लुत्ती जे छै, यानि छोट ऊर्जा, ओ काफी छै। तहिना एहि मानवके जे छै ऊर्जा जतेकके जे मुख्य बिन्दु अथी छै, जहिना परमाणु छै ने, एहि तत्वके लेल जे छै से परमाणु एकटा जे छै से सबसँ छोट इकाइ छै, तहिना एहि मनुष्य रूपी या एहि जीव रूपी संसारके जे छै ऊर्जा दैके लेल एकटा साधारण लुत्ती या ओकर जे छै से प्रकाशक अथी, ओ जे छै से ओकर एकटा छोट इकाइ छै। तऽ ओहि चिनगीके कहै छथिन जे की काज छै आओर चिनगीके उपयोग अपना जीवनमे जे छै से केना करैके चाही, ओहि ऊर्जाके उपयोग जे छै अपना जीवनमे केना करैके चाही। अहाँ देखैत हेबै, एखन मने हर व्यक्ति, मनुष्यमे हर व्यक्ति चाहै छै जे बिना कोनो परिश्रमके, बिना कोनो जे छै से योग्यताके बेसीसँ बेसी चीज हम केना हासिल कए ली। ई असम्भव छै, ई कखनो सम्भव नहि भए सकै छै। प्रकृतिके ई विपरीत भेल। तऽ ताहिमे जे छै से कहि रहल छथिन सभ वर्गके, एहि समाजके सभ वर्गके, चाहे ओ ऊँचमे होइ, मध्यम होइ, निम्नमे होइ, सभके कहि रहल छथिन जे अहाँ अपन चिनगी जे छै, अर्थात अहाँ अपन ऊर्जा जे छै, ओकरा जे छै से प्रकाशित करू। एहि कविताके माध्यमसँ ई कहै छथिन जे चिनगी आगिक छोट छीन एक कुन्नी पाबि खर जारनि केर सहयोग अबलाहुक मुख प्राण सिरज दैत अछि अद्भुत शक्तिक स्रोत धधरा लाल विशाल। कहै छथिन चिनगी जे छै से जीवनके जहिना एकटा छोट अथी जे छै से प्राण या ऊर्जा छै तहिना आगिके जे छै से एकटा छोट कण यानि कुन्नी जे छै से चिनगी छै। ओ चिनगीके काज की छै तऽ आगिके छोट छीन एक कुन्नी पाबि खर जारनिक सहयोग। अगर ओ खर आर जारनिके जरैवला जारनिके अगर सहयोगसँ मे अगर ओकरा दए देबै तऽ ओ जे छै से अवलहोके मुख्य प्राण अर्थात ओ जे छै से अबला यानि जे स्त्रियो छै जे समाजमे जे छै से कमजोरो छै ओकरोमे जे छै से एकटा की आबि जाइ छै शक्तिके जे छै से स्रोत मने प्रबल जे छै से अथी आबि जाइ छै। जहिना जारनिमे लुत्ती जे छै से अहाँ दए देबै आओर ओ जे छै से एकटा धधरा अर्थात खूब ऊर्जा जे छै से दै छै तहिना मानव जीवनमे ऊर्जा यानि छोट ऊर्जा अगर ओकर सही उपयोग होइ छै तऽ ओहो जे छै से एहि समाजके जे छै से कमजोरसँ कमजोर वर्ग यानि जकरा अबलासँ उदाहरण देलखिन अर्थात स्त्रीसँ या कमजोरसँ कमजोर यानि गरीबीसँ या मध्यमसँ या उच्चसँ ओ सब जे छै से ओकरा सही उपयोग कए कऽ जे छै से आगू बढ़ि सकै छै। सिरज दैत अछि अद्भुत शक्तिक स्रोत धधरा लाल विशाल। ओ जे छै से अद्भुत शक्तिके जे छै से निर्माण कए दै छै। जे घरके कए आलोकित बना दैत अछि आयु बल आयु वीर्ज बलवर्धक रोचक स्वाद पदार्थ। आब वएह चिनगी जे छै आगि अहाँ की करै छै घरके जे छै से प्रकाशित से करै छै। सङ्गहि ओहि चिनगीके आगिसँ जे छै अहाँ जे भोजन करै छियै सुपाच्य पदार्थ यानि भोजन जे छै से ओ बनबै छै जे अहाँके शरीरके की दैए ऊर्जा दैए। वएह आगि जे छै ओहि भोजनके निर्माण करै छै जकरा अहाँ भोजन ग्रहण कए कऽ जे सब जीव ग्रहण कए कऽ की करै छै ओहिसँ ऊर्जाके निर्माण करै छै। करै छै ने? एक दिन भोजन नहि करै छी तऽ की करै छी? पेटकुनिया दए दै छी ने? एक दिन अगर केओ सहै छै तऽ ओकर की होइ छै? ओ या तऽ एहिना बेंचपर आबिकऽ एना कऽ सुति रहतै या जे छै से घरपर जे छै पड़ल रहतै ओकरा यानि शरीरमे ओकरा ऊर्जा नहि रहै छै। लेकिन वएह चिनगी ऊर्जाके निर्माण कए कऽ अहाँके भोजन जे छै स्वादिष्ट भोजन तक जे छै से बनबै आ पुण्य चिनगी वएह यदि कए दैछ अवज्ञा किओ अज्ञान आ करैछ गामक गाम सुड्डाह। लेकिन वएह चिनगीके अगर अहाँ दुरुपयोग करै छियै अर्थात पछबा हवामे ककरो टालपर या अथीपर जे छै से ओ एगो लुत्ती अगर अहाँ फेक देबै तऽ ओ की करतै गामक गामके की करतै सुड्डाह कए देतै। एगो चिनगी जे अहाँ अगर ओकरा जोगाकऽ आओर सही दिशा अगर दए कऽ भोजन बनाकऽ ऊर्जा दै छी दैए वएह चिनगी अहाँके इजोत दैए आओर वएह चिनगीके यदि अहाँ अवज्ञा करै छियै अर्थात दुरुपयोग अगर करै छियै तऽ अगर कतहु पछवा हवामे चैत बैसाखमे या ककरो घरपर या कतहु अहाँ जे छै से एगो लुत्ती फेक देबै तऽ ओ की करतै अहूँके घरके जे छै से लए कऽ जे छै से सुड्डाह कऽ देतै। अर्थात चिनगीके जे छै से सही उपयोग करियौ। भगवान जे अहाँके ऊर्जा देलनि हेँ ओकर सही जे छै से दिशा अहाँ देबै तऽ ओ अहाँके सही रहतै आओर समाजके आओर देशके निर्माण हेतै। ओकर बाद कहै छथिन तैँ चिनगीके देखि लघुरूप एकर शक्तिक के कए सकैछ अन्दाज। अक्षय शक्तिक स्रोते सूर्यो थिक चिनगी एक समूह किने। आब कहै छथिन ओहि चिनगीके प्रभाव आओर शक्तिके वर्णन केलखिन हेँ एहिमे जे तैँ चिनगीके देखि लघु रूप एकर शक्तिके के के सकैछ अन्दाज। ओकरा अहाँके छोट रूपमे यानि लुत्तीके रूपमे जे छै से ओकर शक्ति कतेक छै तकर अन्दाज केओ नहि लगा सकैए। अक्षय शक्तिक स्रोत सूर्यो थिक। सूर्य जे छथिन ओहो जे छथिन से सभटा चिनगीके एकठाम समग्र भेलाके बाद ओ जे छै से अक्षय शक्ति यानि हुनकर नाश जे छै से ओहि शक्तिके नहि होइ छै। अक्षय ऊर्जा छियै ने सूर्य सौर ऊर्जा तऽ हुनकर शक्तिके जे छै से नाश नहि होइ छै। ओहो सभटा चिनगीके जे छै एकठाम मिलाकऽ तकर बाद जे छै ओ सूर्य बनल छै। तऽ ओकर जे शक्तिके अन्दाज केओ नहि लगा सकैए। चिनगी एक समूह कि नहि, अगर चिनगी एकटा समूहमे आबि जेतै तऽ ओकर शक्तिके अन्दाज जे छै केओ नहि लगा सकै छै। तेँ हे मानव देखि अपन तन छीन नहि झुझुआउ, करू नहि अपन अवज्ञा, बुझू नहि अपनाकेँ असमर्थ, राखू अपन तेज जोगाय जिनगी एक समान। आब अन्तमे लेखक जे छै लिखैके उद्देश्य या उपदेश दै छथिन जे तैँ हे मानव, तैँ दुआरे हे मानव जाति, अहाँ जे छै से अपना शक्तिके छोट नहि बुझू। केओ भी छात्र, केओ भी मानव, अहाँसभ कहै छियै ने जे फल्लाँ बड़ भुसकौल छै आओर फल्लाँ बहुत तेज छै, कहै छियै ने? आ हमरा सभके लेल भुसकौल केओ होइते नहि छै। कहबै सर तहन अहाँ एगोके फर्स्ट कए दै छियै, एगोके सेकंड कए दै छियै, एगोके थर्ड कए दै छियै। ओकर कर्म ओहिठाम जे छै से ओकरा भुसकौल बनेने छै। ओकरा जे छै से भुसकौल जन्मसँ नहि केओ होइ छै, ओहि कर्मसँ ओ भुसकौल होइ छै। हर मानवके जे छै से I Q, ओकर जे छै बुद्धि लब्धि, ओकर जे छै से अथी ओकरा छै, लेकिन ओकर जे कर्मके कारण या पिछला जन्मके कर्म होइ या एहि जन्मक कर्म होइ, ओहिके कारण जे छै से ओकरामे एखन जे छै से कमी आओर बेसी देखना जाइ छै। तैँ अहाँके देखाइए जे एगो भुसकौल छै, एगो तेज छै। लेकिन यदि ओ अपन चिनगी अर्थात ओहि ऊर्जाके अगर जोगाए कऽ आओर सही दिशा दिस लए जेतै, अर्जुन जकाँ जे छै से लक्ष्य साधनमे रहतै, अभिमन्यु जकाँ लक्ष्य साधनमे रहतै, ध्रुव जकाँ लक्ष्य साधनमे रहतै, तऽ ओकर जे छै से चिनगी की हेतै तऽ विशाल हेतै, यानि धधराके रूप, ऊर्जाके रूप, यानि सूर्यक रूप जे छै से धारण करतै। तैँ कहै छथिन जे अहाँ अपन अहाँ यदि थर्ड डिवीजन कए गेलियै तऽ अहाँ झुझुआउ नहि, यानि अहाँ अपनाके हीन नहि बुझियौ। अहाँ यदि अहाँके सभ कहैए पढ़ैमे भुसकौल, ताहि कारण आब अहाँ जे छै से पढ़नाइए छोड़ि दियौ, जे छै से अहाँ अपनाके हीन नहि बुझियौ। आओर केओ भी मानव चाहे समाजमे जे छै से छोटसँ छोट, गरीबसँ गरीब तबकाके होइ, चाहे उच्चसँ या मीडियमसँ, ओ सभके जे छै से एहि बातसँ अथी कहै छथिन जे अहाँ अपनाके कखनो जे छै से कमजोर नहि बुझियौ। ऊर्जा सभमे बराबरे छै, ओहि ऊर्जाके अहाँ सही उपयोग करियौ। ओ जे सुतल छै ओकरा अहाँ जे छै से जगाउ आओर ओकरा जोगाए कऽ राखियौ। कथी लए? भारतके निर्माण करै लए, एहि समाजके जे छै से निर्माण करै लए। जँ ओकरा अहाँ जोगाए कऽ राखबै तऽ आओर तऽ अहाँके जे छै से अपन विद्या ददाति विनयम, अहाँके जे छै से विनय हेतै, आ विनयसँ जे छै से पात्रत्वा धनमापनोति, अहाँ पात्र बनबै, यानि नीक लोक बनबै, डॉक्टर, प्रोफेसर, वकील, आन्दोलनकारी, साहित्यकारी, सभ चीज बनि सकै छी। आओर तकर बाद अहाँ जे छै से ओकर उपयोग जे छै से अहाँ कथीके लेल करबै? अहाँके जे छै से उपयोग हेतै राष्ट्रके लेल, देशके लेल। तैँ अहाँ जे छै कहै छथिन जे झुझुआउ नहि जे हम सामर्थ्यहीन छी, हम जे छै से नहि पढ़ि सकै छी, हम जे छै से अथी नहि कए सकै छी। सभ अपन यदि दिशा अहाँ सही देबै तऽ एहिमे कहै छथिन जे बुझू नहि अपनाके असमर्थ, राखू अपन तेज जोगाय, अर्थात चिनगीके जोगाए कऽ राखियौ, ऊर्जाके जोगाए कऽ राखियौ। कथी लेल? देशके लेल, समाजके लेल, अहाँ अपना परिवारके लेल। इएह कहै छथिन चिनगीके जोगाए कऽ।